हाँ ये उ मिस्त्री नहीं चला साल भर काम करी भूत जगह काम करी। नेंगरा की ने ये हम तो कहै छलियै नेंगरा है ओहि दुआरे उ कामे नहि करतै हे। कोरिया होते। अपन घर में जे हवा जे लगैया ओहि के तारी बाप रे पूरा हाय हाय पूर्वा हाँ, हवा। अखन खुला है तब ना, आ ऊपर से छत ढला देतै। लाइनो कटि जेत छ जो तो खिड़की ना है। तब हैं? तो पंखा तो लगाबे टा पड़तै। पंखा के जरूरिये ना है घर में। आ वो घर लेबे करब भैया, अपन एक तारीख के लेती, अपना सब ओहि के तारीख के ले। ये ना है के दुनू भर से घर है, बीच में पैसे जेते, एक हाथ के उ सब ले लेते, एक एक हाथ के अपना सब लेते। हाँ। रूम तो बराबरी है ना। बराबरे है, कहीं कोई बेसी कम ना है। वह ना कहलिए सारा सोच चीज सोच सोच के बनल है। वएह सब तऽ। चीज सोच के बनल। विवाद करे से बने ओने रहे छै ना तऽ नीक रहे। विवाद तऽ कैला भैया में हमरा में कैला विवाद होते। वएह ना कहलिए, होई आ ना। मान लिअ तऽ होय ना तऽ होबो जे करती ना हाँ। तऽ अहाँके बुझाय कि हम दोसर के भाई जकाँ छी, छोड़ि देबै सार के, हम छाती पे बैठ के आधा लऽ लेबै। से तऽ हाँ। हाँ, हम तऽ के अपन हिस्सा छोड़ि दैये? हाँ। दै दियाद में कतौ अथी नहीं होइ। भौजी है कनिका टियर भैया तऽ नहीं, भौजी है टियर। भौजी के नहीं देख छी बोली कहियो कल रहे छी सुनी। सुन, जा तकलो जर में छी ता तकलो ठीक है ना, नहीं बनऽ वाला रहतै तऽ अलग भऽ जा, भऽ गेलै। हाँ, लेकिन जे कहू मकान भैया बना रहल है हमरा लेकिन बुझाइ ये डिजाइन हमरा बड़ नीक लागै। भैया अपना गांव में एहन डिजाइन नहीं केकरो। हे, कथी करै छियै? नहीं कुछो करै छियै, बैठे बैठे ना। कहलियौ की काहे ना अते दिन दुनू भाई के बड मेल छलौ। हाँ मेल रहबे कर दी की। आ मेल रहबे करतै तऽ हमर विचार की भेल गाब? हाँ। जे दुनू भाई फाँटि ले। कथी फाँटि ले? हो तोरा कोई माथा फूकि देलको? हाँ हमरा जे कोई माथा फूकतै से हमरा पास माथा नहि है से। कि दारू दारू पी लेने छा? दारू हम पिए छी। है तऽ दारू न पिए छह तू, सब दिन साँझ के पिए छह, हमरा बुझाइ सवेरे पी लेला तू। फाटा फटबल वाला बात कतऽ से के कहि देलको? सब गप के छोड़, कोनो बहाना आब नहीं चले वाला हो, चुपचाप फाँक। कथी भेल हो तोरा जे बहाना तहाना? रे, हमरा कथी हो, कुछ नहीं भेल ग, फाँक ले। ओ भैया हो तोरा कोई भड़काबै छौ, घर तोड़ै छौ, एहन बात नहीं करा। हमर दे अभी बनले ना आ फाटे लेबा। रे, पानी में मछली आ नौ कुटिया बकरा। हमरा के भड़काओ? केकरो से हमरा कम अकिल है जे हमरा कोई भड़काओ? आइ हो तो कैला एहन बात बजै छा? हम बड निमन बात कहै देखी छौ। तो ये। घर तो पहले बनाई देथुन ना तो पहले। ई फाटे वाला बात तोरा आब किसी का फाँटि कऽ तब अपन अपन हिस्सा दुनू आ बनू। कहि दै छियौ हमरा पीत नहीं लड़ाबा, हमरो खून अथी होइया। नहीं तोरा पीत लहरो, हमरा नहीं लहरैया। तोरे खर्च खाली भेल? नहीं, नहीं, तू तू कतऽ सुनली तू? ए! कर्जा उठा के लऽ हम। हां खाली तू ही लेबै छै कर्जा उठा के। तऽ तू लोन छै। अंगूठा छापो के लगेने है 3 लाख रुपया के। कथी ला हल्ला करै छै? कथी ला हल्ला करै छै जरा ए सुनबे ना करै छै, सुतल चलैया दुने प्राणी की करै छै से लोग ना बुझी छै। हल्ला कथी के कहलियै तऽ दुनू भाई बैठ ले। हां बैठ ला ना तो बैठ ला। हां तऽ बैठ ले। ये तो तोरा से अथी रहिए को ईटा में जोड़वा बेसी जमाना नहीं हम करा। बेसी नहीं लेबै। ये को को पाने का हमने बेसी ले छी हे का जमाना तऽ करी। बेसी नहीं लेतै यौ, बेसी तऽ अब लगानी लगे ना छै तऽ बेसी नहीं लेतै। ए कहि दै छी हमरा ला आइडेंट के नहीं बोलू, घरे वाला ला छा जात। आ कथी ला छा जात? एकर तऽ लगी लगानी से खाली उहे लगाबे हाँ। लगानी। सही गप छै ने, जकर जते लगानी लगल हेतै ओते लेतै। हाँ, तऽ हिसाब बारी कहलू जकर जते हेतै ते लेतै। हाँ भाग गेलै। भाग गेलै कहाँ दुनी जमावड़ा करी हे हे, जमरा वएह करे उलटे रे। कहि दै छी। काल की कहै छै ऋण कर्जा लए के उ बनबै छै घर। हाँ, अरे बाप रे भाई ये ऋण कर्जा लोग लोग लले है ऋण कर्जा। बाप रे। लोन जाने छी लोन से के छी ये हिस्सा हिसाब दुनू के है बुझली कि नहीं? अच्छा केकरो बेसी कम नहीं हेतै। हे, तऽ बेसी बना लगा 6 गो रूम 6 गो कते पैसा हम कमा के रखने छलियै सब में लगा देलियै। हे, सब लगा देलियै। नहीं गेलै, आ सब उल्टा ससुराल सब एते देखा हमरा। बेईमानी करबा हो। बेईमानी हम करै छियै। जानी बे के केस उड़ जेतो। नहीं नहीं करे है हाँ गोदी में खेलौन छियै हैं, पढ़ल लिखलियै शादी विवाह करलियै, आब तू हमरा से मोह ए, लगा। तऽ नहीं तऽ करा तऽ तू तऽ तब कथी करियै तोरा हम तऽ हम अपना मुड़ी पर दियो हो गेल लागी। तोरा मुड़ी पर दियो मगल रे हैं? कहि दै छै जोर से बदला भैया तऽ ठीक रहत भाई भाई के। यौ देखलियै अखनी अपन औकात पर चलि एलै कि नहि? एकदम देखा दियो अपन औकात। हाँ। आ ई सब बड़ी औकात के ऊंचा है। हम बुझै छलियै, सब गप बुझै छलियै। सब खेल खेलायल है एकरे। हाँ। ए नहीं नहीं आ ओकर खेल नहीं हो हम कनिको। बुझ गेली सब काम भाई के नाम भौजाई के सिखबै छियै। हाँ छियै हम। सब के नहीं ई भाई आयल है ओहि दिन, ई भाई आयल है ई कनिकिया के भाई जे है ना आयल छलै, की करबी तू? हाँ की करबी? देखी रे कहै छै देखी देखी सम्हाल ला अपना घर अरे कथी संभाल लिए बड़ नीक बजे है। देखबा तू रे कहतै। हां कहले रे। हाँ तऽ लाज शरम नहि छौ तोरा? कहतौ रे। तोरे पर ला सालू तऽ रहै छै सोना दान ए, देखो हो बने कतौ हो बने कतौ ए सर देख लिया ई हम एही गाम में छी एक सोरी जलमा के छोड़ा दे हाँ, एगो ने होतो 100 के बात तू कर पूरे गांव में देख ले हमरा बेटा संग है की करो बेटा होतो जिंदगी भर हाँ, तोर बेटा सुंदर हो सर हाँ। सुपने के जलिया सुधा लगे जाओ तोरा देखा सुंदर है रे हैं ए, तो तू कथी गरुल देखा था कि सर बाप को पक्ष से बाप पीछे चलाबे ना तऽ रहतै ना जन्मल हमर छियै ना ये तो कहा के जो हमर जलमल है बेसी बजबा तऽ देखबै एक हंसू है सीधे खसी जकाँ भांगि देबो हाँ। अरे सर हम आओ से बकरा लगाबे ए, मर्द के बच्चा छी मर्द के देखै छी कहाँ कहै छी कौआ के बच्चा है से कहला मर्द के नाम सर गिद्दर के बच्चा हो गिद्दर। गिद्दर हो गिद्दर गिद्दर दे रे लगे कटकटा कहो देख फाड़ दे रे पीछे पीछे रे सर फाड़ के जाता फाड़ के आबै छी दूगो आदमी हमरो है जा जा चार गो के लाबिए देख लेबै ए कथी करब कथी करब दू के बजा के ला जेना हटे से कर हम ला सर के काल के पंचायती भेलो काल के काल ला ना, ला ना के जाकर। पंचायती बे बेईमानवा तोरा पर हाँ, ला ना लाओ। जल्दी बैठो ए, जो ना वो तो सर सिखाने देखो सर हम कुछ देबो मसाला जका ए तोरा के फरी में हमर बेटा भगले तोर बेटा तोरा बेटा के ला धर्म सर चुट्टी जका मसाल देबो तीरू के हाँ हाँ मसरबी ना ला हाथ के तो लाज कहते जे हाथ मुहे ना लगाओ हाँ, तो हम मुंह कहाँ मुँह लगा लगाओ। लगा लगा ना चुट्टी के दिया फरिया ला फरिया ला चुट्टी के दिया हम से चुट्टी देख के देख दिया देख ए, सब पूरा घर में मौगी है हाइट कर कहिया हटे हम सटा जाइ छी से ए लोल वाले के समझा दही ए करिकवा के समझा पहिले देखी रे, लाल वाली बताए कहतो कहतो सर भैया ना से कहतो कहतो कह भाई कहवा लागी साख लागल है दोनों प्राणी के पाती पाती दाग देबो एकरा बत्ती लेखा चिरबै देख देख बत्ती जका रही हमरा यो अरे सर चिरतो ओए चिरवा नून धरबो सर हाँ। मसाला लगाबो तब तावा पर सेकबो यो एना सुनु की कहै छी ई सब ओइने भुकैत रहतै हाँ। पंचायतियो जे पंचायती कुत्ता करतै छै तू आ भुगते दोसर कोई पंचायत ना तब अपने कहतै से करैते खर्च भेल छै बुझलियै एकरा से मुँह लगेना बेकार एकर खर्च भेलै का दुनू दोनों प्राणी थू थू रे थू थू ए, तू दुनू तू दुनू प्राणी थेथर से थेथर हाँ हाँ थेथर छी छी। देखो वो हमर मुंह लगवा ए, चलू चलू वो हमर रगड़ मुंह वो हमर चलू चलू ई लोल वाली तऽ आरो थेथर है रे सर लोल वाली कहबे तो सर पाक देबो हम ए कुछ कटा जका कुछ जका लगा काट देबो ना तू ना ना मार मार सर, मार देखी छी चपे ए ला मार ला ला पागल छी कोढ़ीवा कहाँ के गमार दल के कमाओगे घौना कोन घौना कोन सर हम बच गेल अब तू घर में जो तू घर में जो सर रुक रे शिवा रुक सर सर उहो काल्हे खाली कह देली साँझ में जाना नहीं तना अभी तक न लिए या या ले आ काका प्रणाम हौ हां गोर लगे काका हौ काका हो झगड़ा करे वाला हम बुझाई छियो से कहा देखो ता हमरा परिवार के हमरा दुनू तीनू मिल के हमरा मारलक काल्हि खन हाँ हाँ तऽ चाल तेहन करबा तऽ मार देखो सर के ई 1.5 इंची के धिया पुता के देखो ओ बेसी हल्ला कर न चुप न तू सब चुप अपन चले या तोरा सबके फैसला करतो आ तू सब आपसे में ले फैसला कथी हम एक के बात कहबो कि हमरा आधा आधी चाहिए देवाल से घेराय के चाहिए सर में एक इंच एक इंच कथी एक मिसिया न बेसी ओइ के तारी रह देबे आ हेतै अब हम सब चलि एलियै ना शांत रहू अहाँ सब हां हमरा फाट दा हाँ झगड़ा लड़ाई नहीं करू शांत रहू सब बोलो यार रास्ता से हेतै जे बढ़िया स्थिर रहू से दुनू गोरा के लागी कर अस्थिर रहू अस्थिर रहू अस्थिर रहू अस्थिर रहू देखो केना हां बेसी पैसा लागल कि है मतलब जते पैसा हम कमा के रखने छली हाँ। सब हम लगा देलिए तकर बाद हम जैसे कर्जा उठलिए कि कहीं एग्रीमेंट बना के उ अथी पैसा ले लिए सब लगा देलिए आ ई ले तैयार हाथ हां आ सऊदी से जे हम पैसा हाय सुना न मर दे नहीं त तू त तोरे चुप चुप अकेला चुप हो ई हम जे सऊदी जे रहिए तू पैसा की भेलै एक एक पाई हम कमा के देने छी कौशलियो न कैली हम पूछ लो देने छी कि न देने छियै ओकरे नाम से पठल हना ओकरे नाम से पठाइए सब तो झूठ बजे देखो देखो ए कहो तो बेटा का क्रिया खा कहो तो बेटा शपथ कौन बियाह में खर्चा भेलै ना आ सुना सुना ना सुना ना आब तक दुनू के फैसला तऽ देख ले बियाह में कर्जा हो चुका कहो दुने हमरे भी अथी होई छै चुप ना चुप ना आब तऽ दुनू कोई के सुन लेलहु कहे हम तो कहे हम तऽ एक काम कर अपना तीनू के आपस में विचार केना की हां बेचारा बुझलियै? तू सब देख कहबो से हम मान जेबै ठीक है ठीक है स्थिर रह स्थिर रहू जे अहाँ सब। कहते से दुनू आदमी मान लेब मान जेबै उचित फैसला कर दियो अहाँ सब हम मान ले तैयार छी अच्छा ठीक है कर दे हम ओकरा आनै छी अस्थिर रहू झगड़ा लड़ाई हां हां जे पंच फैसला करते से मानबी हां हम मानबे आधा आधी केना नहि देबै तो मानबी ना ओ हम तू जे कहि देबो से हम मान जेबै आ सुना ना ई अखन एते पर बनि गेल ह आ पूरा छत उत पिटा जैते तब जे अलग अलग हो नहीं नहीं हम ना। ए मर दे नहीं तर एक बेईमान के ना देखी जो मुंह सब तक नहीं हम देखा चाहै छी ओकरा दुनू प्राणी के देखो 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 ई सब बड़ मुत्ता करऽ लागल है यौ अहीं सबके लेल बढ़िया कहै छी जे ए बढ़िया रहू जतरा करके जाइ छियै एकर जे मुंह देख ले छै हमर पर अभी जेना जे भिन में भऽ जेबै तऽ लोक हंसता। डाल है डाल दुनू प्राणी। हां हां। नहीं नहीं, आ ओकर लोल वाली आ दाँत वाली है ते बड़ दिक्कत। देख देख देख, ए हमरा बेटा के धमकी दे, हमरा बेटा नहीं तो 11 गो से बेसी नहीं जलवा लिए तो हमरा नाम पे कुत्ता पोस दिया। सबके घर में लड़ाई झगड़ा होय। कुत्ता सही के बेटा जल। ए बौआ चुप ना। चुप ना सर, हमरा फाट पे से भागो। ए ए ना निकल ना निकल। कहि दै छियौ। ई दुनू सुनो सुनो सुनो। सर, हम कराटे सीखने छी, मुंह भुरकुसा क देबो। कराटे सीख ली हम, उसे खेला पर खाली फल का खेल ले। ए रुका ना। अहाँ सब लोनी हमरा सबके बजा के इएह ले कनी बात सुनू, सबके घर में लड़ाई झगड़ा होय, अन्ना जे करबै तऽ उचित बात होत, लोक हंसत अखन तक अड़ोसिया पड़ोसिया देखत हंसत। उचित हो ना होते कहते होते। तू सब कहा हमरा कथि कहै जा? तू सबके अहाँ सबके मन में की है? हम नहीं रहबे जोर में। जोर में भीड़ करबै? आधा फाट नहीं देबै, ई घर के आधा फाट नहीं। सुनो सुनो, हां देखो पैमानी बुद्धि देखो। अच्छा चुप बस, सुनलियो ओकरो बात सुनलियो, अहूँ के बात सुनलियो। अहाँ सबके आब चाहै छी कि से हमरा सबके कहू? हम चाहै छी कि हमरा एहि घर के फाड़ि दे, हां आधा आधी फाड़ि दे, हम अपन अपना पार में रहबू, अपना पार में तऽ रहबू। हम सब जे फैसला आधा आधी नहीं फटे दे। देखो देखो देखो। अच्छा ए तो 12 ना हम लेबै, 4 ना ओकरा देबै। देखो देखो। पंच जे कहतै से ने मानबही? केना पंच हेतै? जे कहतै से ने, पंच के मानबही ना? हम मानबै, हम मानबै। हम सब विचार लै छी, अपन तोरा सुना दै छियौ। हां हम मानबै, 12 ना हमर होके। अरे सर, 1 रुपया तोरे होता पैमानमा, 1 रुपया तोरे ला लेना। कानून छी हमर भाई तो तोहर। अरे ये हमर बाप तोरे जलमा में रहो खाली, हमरा तो छान के लायल है। ए चुप ना, आब हमरा सबके बुलली कते बेइज्जती करै छी हम सब जे। हम बेइज्जती नहीं करे छियो, ई देख जो बोली एकर। हम सब जे फैसला कऽ देबै से मानबै अहाँ सब? हो कई बेरी कहियो लिखा लेबा, मानबो हम। अच्छा स्थिर रहो, झगड़ा लड़ाई नहीं करू, हम सब विचारै छियै। ठीक है, विचार कर। विचार लै छी, अहाँके फैसला सुनबै छी। हां होतै। 2 मिनट रुका, हल्ला नहीं। ठीक है ठीक है, सुनाओ। ई दुनू एकटा हेहर है एकटा थेथर है, बुझले कि नहि? दुनू जनेनो तेहने है आ दुनू भाई तेहनो है। पंच के तऽ देखै छी मानियो के लेल तैयार है, तऽ एना नहि हेतै। कतनो अपना सब कहबै आब तऽ ई जोर में रहऽ वाला नहि, एहन भीन कर हेबे हेतै। एहन काम कर, एहन पंचायती कर, एकर घरे तोड़ा दे। ईटा ईटा छोड़वा। हाँ अपने दुनू शांत भऽ जेतै, दुनू के गर्मी निकलि। हां ठीके पूरा कहै छी। गर्मी झेड़ जेतै। हाँ बुझले? झगड़े खत्म भऽ चल कह कह। चलू देखै छी कहाँ दुनू केना अथी करै छी। कहा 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 भेलो विचार? हाँ हाँ विचार भेलै, सुन हम बतबै छियौ। जे पंचायत करतै से ने मानबही तऽ? हां मानबै, लेकिन वएह गप हमरे वाला मानबही? हाँ, हाँ। ए देखी, ई रूम हौ नमहर, हां आ ई रूम हौ छोट। हां देखो। बुझले? एगो घर है नमहर आ एगो है छोट, तऽ जाबे तोड़बह नहि ताबे आधा आधा नहि हेतऽ, तोड़ऽ पड़तऽ। ई सुना, तोड़ के एक बार खोज लिया अपन सबके, बुझला? तोड़ के? हां खोज लिया एक बार। अच्छा ठीक है ठीक है, चल, एना करू ना। चल, चल। भीड़े जाइ छी अभी से। चल। ई बहु बड़का रूम है, पहिले उ तोड़। ना पहिले ई तोड़बो। तोड़ बे सार। ले तोड़ ना, तोड़ केना केना तोड़। ये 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 मर ये। हाय हाय हाय। एना सुनू तऽ। के? एना सुनू तऽ, अहाँ के दिमाग नाम के चीज नहीं है। पंच तऽ कहि के गेलै उ ठीक गप है। हाँ। बुझलियै? लेकिन ई घर में जे ओते बनाई लगानी जे लागल छै से सोचै छियै? एक बार जानै छियै? सोचू तऽ। सर हमरा बुझाइए ई पंचायती गलत क देलक, उ सब ओहिना तो दुश्मन। बनल बनायल घर उजाड़ऽ पर लागल हब। रे सर, झगड़ा भेल हमरा दुनू भाई में, हमरा दुनू भाई के घरो तोड़बैया आ सार टूट जती तऽ फेनो हम पैसा ओते पैसा। ए हमरा बुझाए केना भैया, एक सुन देख गप, ई पंच सब पंचायती बुझा नहीं केलको, ई बाबा दादा वाला कोनो पुरना दुश्मनी सदबे हो बुझाइए। कनि दिमाग उहे बात तू दिमाग में लगाबा, उहे बात तोरा हम कहै छौ, ई सार अपने घर हमरे हाथ से तोड़बैया, अपने घर में अपने आगि फुकबैया हमरा। एना सुनू ना। हाँ। की कहै छी, घर तऽ आबै बनिए गेलै, बुझलियै फाट हेबे करतै, बनाइए लिअ पूरा। हाँ भैया, भौजी सही बात कहै छौ, पहले ढला ला आ तकर बाद फटवा लिहा। ना हमरो विचार से है। हां जे घर ढला दियौ, 12टा रूम से 6टा एम्हर 6टा ओम्हर, कथी के झगड़ा ये? हाँ झगड़ा के कोनो बात नहीं है भैया, इहे निकला तो छोड़ झगड़ा लड़े वाला गप। चल केना छत केना ढले तो तै पर विचार कर दुनू भाई मिल। चला।